अपन चैनल एससीएस मिथिला के करू सब्सक्राइब और बेल बटन जरूर दबा दिया ताकि हर खबर सबसे पहले पहुंचे अहां तक। दरभंगा में एमसीएससी कोषांग राजनीतिक दल के विज्ञापन सब पर कड़ी नजर रखने अछि। लोकसभा आम निर्वाचन 2024 के लऽ जिला स्तर पर गठित एमसीएससी कोषांग समाहरणालय अवस्थित सूचना भवन में तत्परता से क्रियाशील अछि। जिला निर्वाचन पदाधिकारी दरभंगा राजीव रोशन के आदेश के आलोक में जिला सूचना एवं जनसंपर्क कार्यालय में भारत निर्वाचन आयोग नई दिल्ली द्वारा निर्वाचन के अधिसूचना जारी होय के साथ ही कोषांग सक्रिय अछि। कोषांग में कुल 4 टीवी लगल अछि, जाहि में एक केबल टीवी अछि, जाहि पर आबि रहल कार्यक्रम और विज्ञापन पर कड़ी नजर रखल जा रहल अछि। प्रत्येक घंटा पर रिपोर्टिंग कयल जा रहल अछि। मीडिया प्रमाणन एवं अनुवीक्षण समिति के दिशा निर्देश के अनुरूप टीवी पर चल रहल कार्यक्रम और विज्ञापन में पेट और भारत निर्वाचन आयोग के निर्देश के विपरीत तथ्य के गहनता से तलाशल जा रहल अछि।